बॉलीवुडमे महीना चाहे वर्षपर स्टार किड सबके परिवेश होइते रहैत अछि। जेनाकि एहि बीचमे कतेको स्टार किड सब प्रवेश कयने छलथि हँ। खुशी कपूर, इब्राहिम अली खान, सुहाना खान, जुनैद खान सब अपन अपन अभिनयसँ डेब्यू केलथि, जाहिके कारणसँ हुनका सबके कतेकोके आलोचना सहऽ पड़लै तऽ कतेकके प्रशंसा सेहो सुनऽ पड़लै, किएक तऽ आब कतेकके दर्शक सबके एक्टिंग नीक लगलै, कतेकके नहि नीक लगलै। आओर जिनकर नहि नीक लगलै हुनका कहलकै कि अपन पारिवारिक सोर्सके कारणसँ ई सब डेब्यू केने छै, लेकिन कतेको स्टार किड सब छै जेकर अपन मेहनतके कारणसँ ओ सब आगू बढ़ल छथिन। आओर सबसँ पहिने उदाहरणमे देखल जाइ तऽ ऋतिक रोशनके उदाहरणमे लेल जाइ छै, हुनकर अभिनय, हुनकर डांस, एहि सबके कारणसँ। तहिना कऽ एहि बॉलीवुडमे एकटा नवका स्टार किडके परिवेश होबऽ जा रहल अछि, जे अछि अजय देवगन आ काजलके बेटी निशा देवगन। ओना बात करी निशा देवगनके बारेमे तऽ किछुए दिन पहिने काजल एकटा इंटरव्यूमे कहने छलखिन हँ कि निशाके एखन तेहन कोनो प्लान नहि छै कि ओ बॉलीवुडमे चाहे अभिनय क्षेत्र दिस एतै। हालाँकि ओ 22 वर्षके भऽ चुकल छलखिन हँ, लेकिन एखन तक लए आब ओ आगू की करत से सोच नहि छलै। लेकिन अचानकसँ हुनकर इंस्टाग्रामपर पोस्ट देखल गेलैए, जाहिमे ओ कैप्शन लिखने छलखिन हँ कि मतलब जल्दिए डेब्यू करब कहि कऽ, आ मनीष मल्होत्रा जे फैशन डिजाइनर छथिन ओहो शेयर केने छलखिन हँ। ओहिके बादसँ लोकसब सेहो एहिके कमेंट करऽ लगलै। काजल सेहो एहिपर कमेंट केने छलखिन हँ कि हमरा सबके बेसब्रीसँ प्रतीक्षा रहत कि अहाँ डेब्यू करऽ जा रहल छी।